मौसी गए मौसी आय खाय लागे ना भूख लागल है टंडेली मार आ घर में आ खाइला मरल मतार खाना बना के गेल हो ना आ ओहने खाना मिलतो ले पकड़ झर ले कुत्ता के नीचा झर ना के हो तो बात आय काम कर पहला काम कर तब खाना मिलतो बिना काम के कोनो खाना ताना नहीं मिलतो ले पकड़ पूरा घर साफ कर अंदर के बर्तन माज ते के बाद खाना मिलतो। बुझली ही अब बेसी जे बदले ना बेसी जे बदले ना तो गायब कर दो बुझली? काम कर जल्दी अरे बेटी तू काम कर छी ए जा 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 कौन छी रे दूर गधा तोरा के घर के बाहर एला देखियो न बौआ एकरा डांट देली खाली छौड़ा सब तोरा घूमित रहे खाना नहीं खाए है घर में आराम नहीं करे तो मन खराब हो जेतै बच्चा के आय तो से कह के कनका डांट देली त देखै छी केना कोन लगले चुप बाबू तऽ ओहि ला कनतै तो देखो नहि, कान कान के पीठ से घर बाहर लगले कहू तो हम किछु बुझाइ मारलक की नहीं नहीं केना मारबी सोना बच्चा के कथी कहऽ वाला छै हम्म? आ ये हर घड़ी जखन तखन खाली परवा जकाँ घुर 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 केला करैत रहै छै चुप एकदम चुप चुप ले घर बाहर अंदर जल्दी जल्दी बर्तन माज बाहर से जल्दी अंदर आ ककरो देख देखिए तो हमरा हल्ला करिए बुझले अठीबा भैया अठीबा भैया क्या हल्का का बाबू की ने 500 रुपया दिया 500 रुपया? हाँ। रे 500 रुपया तब न हो। नहीं हवा पैसा अपने कहली तरकारी लावेला तो कहलकै काल्हि धान बेच के लैबै। है तो दे दिया नहीं तन कोई बात ए रहे तब तो लात कर दी तोरा। अच्छा ठीक है लात। ए धान फटक लिया? फटक दै छी। हां तो फटकू जल्दी बेच जाय पड़तै तब तरकारी फकारे नहीं। कते बढ़िया लगै है बाबू कथी भेल? मौसी जरे नहीं रहब। कथी ला नहीं रहब? सुन ना हां कहली खेत नहीं जेबै? आब जेबै। हाँ, तो खुरपी जाओ ला ना लेट भ जेतै। खुरपी ला के दऽ दू ना। खुरपी? घासो कहली जे मिरचाई है कमाई के बाकी कहिया नहीं रहबे। या है लिउ ना लिउ। बौआ खेलक? अहाँ जाइ छी खाए खियाबऽ लए जा जाइ छी। ल जा। सुन हमहूँ जेबै तोरा जरे। हमरा जरे कथी करऽ जैबी? हम मिरचाई कमाबऽ जाइ छी। हमहूँ जेबै। खाना नहीं खेने है चल ना खाना खाए ले चल। जो जो खाना खा लेगा आराम कर घर में धिया पुता छै। खाना खाए ए चल ना। कथी डेरा है जो ना डेराइ छै तो से नहीं दिन में भूत वाला हमर मोबाइल में फिल्म देख लेलकै तखन ता से डराई। खुरपी लगा कचोरि देबो। के भूत वाला के देखलकै कहै पता है मौसी भूत बन के आयल छलै त मौसी मौसी नाम से डराई है। कथी कहै छी? दूर गधा कहीं के उ मोबाइले नहीं देखते बच्चा कथी है ना दिमाग में मानसिक जा, तनाव खिया। जाए। चलो हम सुता दै छी खिया के, चल। चल ना, चल ना। अरे, कथी कथी कहऽ वाला छली तो? कहऽ वाला छली? अरे कहिबा जाइ छलै बाप से फुसलाइत कर। अरे, तोहर बाप की कहले तो हमरा? कथी कहले तो? गलती वाला एले तोहर कुत्ता तोरा बचावला। एलो तू ओही के जोग रख छै ओही के। कुत्ता के छोड़। कुत्ता के छोड़। जितना में हमर दीदी के खा गेले आब कथी हमरा खेबे? नहीं चलबे। ओकरो कोचिला खिया देबो ओकरो कोचिला खिया देबो। सीटा देखत रह तुरंत गेली आ गेली। अटवा भैया हां आई ओढ़नी नहीं देखै छियै तोरा। तोरा उमर चढ़ि गेलौ जवानी चढ़ि गेलौ। माय गई। कहीं के तोरा माय दिमाग गई। नहीं हो रहा। ओढ़नी कहैया आइयो भैया ओढ़नी देखल बाजार खसुआ कहे कोई द्वारा जा ओढ़नी लाबला क्या कहे ओढ़नी सब कुत्ता के खेलैत रहै छै ना। ओय तोहर खेले खत्म कर देबो। ना रहतै बस ना बस बसुली। कर दियो कर दियो। मांगले कथी मांगले मांगले कथी मांगले? हाय एकर बात नहीं बुझै छलियै स्तब्ध परे मार मारे। हाय कथी कथी दियो थमा दियो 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 थमा। कतबो तो बात छुपेबे ना, सौतीन आखिर सौतीने होइए। सौतेला बेटा तोरा कहिया काम आवतो? हमरा पर शंका करै छी। शंका कर हमरा घर से निकल जा छुपा छापे। सुनू ना बाबू, हमरा सब दिन मारे, तू अबै छौ तऽ झूठे के हंसैत रहे, हम भी हंसुआ लेके कोटे ला आयल छलै। तो चिंता नहीं कर। तो वही ला बियाह के लिए हो कथी भेलै केना मार छै ना? की कहिया, ई एक नंबर के हरामी है। ये हमरा बेटा के मार के खा गया। हजार दिन हमर बेटा कहै छला बाबू हमरा मारैया, हम कहै माये दुलार करे, लेकिन सौतीन यही ना हमर घर वाली के, ताहि दुआरे हमरा बेटा के नहीं देखत। हाँ हाँ, ओहि दिना पीपी से झाड़ू लगबाबो आ ऊपर से पिटबो करे, हम गेली नहीं त कथी कहै, बोलू दुलार करे छी झूठे के। हाँ कहै छली एकरा मारने होती ओकरा ओहि दिना कोनी छली से। हम की जाने गेलिए, हम तो कहै छलिए कि अपन मौसी है तो बढ़िया से रखती ना। कुछो नहीं, अपन मौसी या सतवा मौसी कुछो नहीं हुई है। जे जमाना में नियम बन आयल है जे सौतीन आखिर सौतीन हुई है से ही भ गेलै। ई कुछो नहीं, एकरा घर से निकालबै हम। निकाल है, निकाल, एकरा घर से निकाल है। उठ उठ उठ, जा निकाल हमरा घर से निकाल। हमर बेटा बिना मतार के रहता है, ओकरा ले हम ही माय छियै, हम ही बाप छियै, तोहर जरूरी नहीं है, निकाल। है केहन कुलक्षणी छी अहाँ, ई तऽ अहीं के बेटा हव ना? हाँ यहाँ के बहन के बेटा है त अहीं के बेटा भेल नहीं। हो भैया मार के भगाबै हन के नहीं राख घर में। हाँ ओ भैया एकरा मार के भगवा, ई जे एकटा बेटा है कि ना ओकरो मार के खा जेतै। सुनो करे जान राक्षस का पार पर निकाल, निकाल तो हमरा घर से। सब चीज टूट गेल तोरा लेके, तोहर साई मर गेल। चल निकल, कथी हो हो निकल। एको राति लाज नहीं लगलो आय बहिन के बेटा, आ तो माय बहिन के एली मौसी भाका माय बनली, मौसी आधा माइये होइए। विश्वास नहीं कर मगर मच के आंसू बहाउ यो। हमरा से बड़का गलती भ गेलै, हम बुझ नहीं सकलिए, हमरा माफ कर दियौ। आब हम एकरा अपन बेटा जकाँ मानब। हम सोचलिए एकरा मारि देबै, एकरा हटा देबै तऽ अपना दुनू गोरा आनन्द से रहब। जे हेतै हमर बेटा अपन कोके बेटा राज गुरु, ताहि दुआरे हम एना गेलिए। हमरा से गलती भऽ गेलै, माफ कऽ दियौ। कुछो नहीं, तो निकाल तोरा कोनो कतबो कनमे पदबे हम नहीं मानबो। बेटा रे बेटा, हमरा माफ कर दे बेटा। बाप छोड़ दा, मौसी कोने है, आप नहीं मारते हमरा, छोड़ दा, नहीं भगाबा घर से। देखी गए निर्लज्जिया, देखी कनको सोच कोन ढंग के सोच तो रखने रहे। बेटा कहे हो जे छोड़ दही मौसी को नहीं आय, आ जकरा बहिन पुत कमतै आ ओकरा जे है से तो दुख देलियै। नहीं हमर बेटा हमरा घर में रह के तो हमरा बेटा के एक सा आंसू एक कतरा ने बहा चाहिए। हम बुझि गेलियै, अब ई हमर बेटा, आब हम अपन कोई से बेटा बेटी नहीं जन्माबे, एकरे पालब एकरे राखब हमर बेटा रे। हे आब छोड़ दियौ, माफी मांगि लेलकै नहि आब। हाँ छोड़ दो, रह दो, तऽ एक ठीक मौका है। दैके चाही सबके कथन से हम छोड़ि दै छियै। अखनी से एकटा भन्नक कोनो चीज हमरा बेटा के दुख भेलै तब हम एकरा घर से निकाल। ठीक है, जो घर जो, जाओ नीक से रहू। रखबै। चल भैया चल। जाओ आब नहीं मारतो, आब मारतो तो हमरा कहिए बाबे ना ना बात है। तो देखिए की कर छी। बेटा रे माफ कऽ दे। नहीं और बात नहीं बाजू, एकदम और बहुत छोड़ के चल गया, तू छोड़ के चल तो केगा लगे ना हमें। हम बड़का पाप करे रे बेटा।